मोबाइल बड्ड नीक छै। आइ काल्हि लोक देखियौ, जमाना एतेक बदलि गेल। हमरे एकटा लिखल शायरी छै मैथिलीमे कि खेत कोनो और के जोतै छै की यौ, व्यंग छै। खेत कोनो और के जोतै छै की यौ, बोझा बीमारी के ढोबै छै की यौ। आइ काल्हि एहन एलै जमाना मोबाइल के, बाजै छै केकरो तऽ टोबै छै की यौ। हकीकत छै, जँ एहि भीड़ में एकटा रिंग टोन बाजि जाय तऽ सब अपन अपन जेबी में हाथ दिअ लगै छै। तोहर बजलो नहि, नहि हमर, नहि पिटुआ के छलै, नहि पिटुआ के ताकत नहि ओकर निकलै हमरा। ई खासियत छै। और एखन माधव चर्चा लै छलै सेल्फी। ओहि सेल्फी के हिंदी में की कहल जाइ छै बुझल? खुद खेचू। हाँ, ओकर हिंदी छै खुद खेचू। आ सबसे बड़का गप भैया, दिल्ली में देखबै लड़की सबके, एकटा बात भगवान एहन दरिद्र बना देलखिन, जतेक धनिक घर के धिया पुता रहत ओकर एतऽ पेंट नोचल, एतऽ दाका लागल, एतऽ भाई रे दरिद्राहा घर के धिया पुता सब। हकीकत, एकटा लड़की के हम हजार के दोकान में सैलून में बनवा रहल छी दाढ़ी। एकटा लड़की के देखले एना एना चेकिंग करे जाइत रहे, कुकुर रहे रास्ता पर में पड़ल, ओकरा नांगेर पर में लात पड़ि गेल। आ कुकुरो तेहन होशियार भाई जो ओतै झलकै जतऽ जींस फाटल छल, गुद्दी लेनही बाहर कऽ देलकै। अगर बुझो आब फटलावा और पहिरू। ए, आवरण के मतलब छै जे आवृत करे, ढक कि कहन आवरण पहिर हिनका धोलियो। पंडित जी छथिन। हाँ, स्कूल में मास्टर साहब पढ़बैत रहथिन, बोर्ड पर में लिख देलखिन जे रे छाड़ा सब रे, संस्कृत अबै छौ? तऽ कहलकै हँ मास्टर, वहीं तऽ पढ़बै छियै। मास्टर साहब बोर्ड पर में लिख देलखिन जे त्रिया चरित्रम पुरुषस्य भाग्यम दैवो न जाने स्तुतो मनुष्य। रे छाड़ा, तोरा अबै छौ? ओहिमे से एकटा छाड़ा हमरे सनक रहै, कहलकै हँ मास्टर, हमरा अबैया। कहलकै बता, एकर अर्थ की हेतै? तऽ ओ छाड़ा कहै छै, मास्टर साहब, त्रिया चरित्रम पुरुषस्य भाग्यम, औरत के चरित्र देख कऽ पुरुष भागि गेलै। दैवो न जाने स्तुतो मनुष्य, भगवानो ने बुझि पेलखिन मनुष्य कुकुर कहिया से भऽ गेलै। मास्टर साहब कहलखिन रे, तू तऽ बड़ तरक्की करबे। तुरंत नीचा मे लिख देलखिन एकटा और श्लोक, तम सो मां ज्योतिर्गम्य। कहलखिन रे, एकर मतलब की हेतै रे? छौड़ा कहलकै, मास्टर साहब, हमरा बुझल यऽ, तम सो मां ज्योतिर्गम्य। एकटा छौड़ा अपना माय से कहै छै, माय, तू सुति रह, हम ज्योति के घर से भेल अबै छी। तम सो मां ज्योति, ओ ई संस्कृत छै। हाँ, तकरा बाद मास्टर साहब तुरंत लिख देलखिन तया चापी मया चापी। रे छौड़ा, तोरा तऽ संस्कृत के बड़ ज्ञान छौ, तू यहाँ कह। कहलकै, मास्टर, एतबो नहि अहाँके अबैया, के मास्टर बना देलक? एकर मतलब भेलै जे कृष्ण भगवान अर्जुन के कहि रहल छथिन कि हे अर्जुन, युद्ध करैत करैत अहाँ थाकि चुकल छी, चलू तया चापी, अहूँ चलि कऽ चाय पीबू, मया चापी, हमहूँ अबै छी चाय पीबऽ के लेल। तया चापी मया चापी, ई संस्कृत छै। एहने एकटा विद्वान काशी मे शास्त्रार्थ होइत रहै, ओ पहुँच गेलै। जखन सबटा पंडित सबके सुनि लेलकै शास्त्रार्थ, अंत मे कहलकै जे सरकार, एकटा हमरो श्लोक छलै, एकर जे अर्थ बता दैतियै। कहलखिन की? तऽ ओ कहलकै काष्ठका के कुष्ठका में लुचका गिरिष्टकम। ध्यान से सुन ले, काष्ठका के कुष्ठका में लुचका गिरिष्टकम है तो धमाष्टकम जो काष्ठका के कुष्ठका से लुचका निविष्टकम। जतेक पंडित जी रहे सब सन्न भऽ गेलै। कहलकै ई कहलकै कि सएह नहि बुझलियै, एकर अर्थ बतेने तऽ दूर के। फेर कहलकै, तोरा अबै छौ, तू कह की कहली? फेर ओ छाड़ा कहै छै काष्ठका के कुष्ठका में लुचका गिरिष्टकम है को धर्माष्टकम जो काष्ठका के कुष्ठका से लुचका निविष्टकम। सब पंडित जी एकदम बुझियौ जे सन्नाटा छा गेलै, ककरो नहि। ओ छाड़ा अंत में कहलकै कि इएह काशी में अहाँ सब माय बाबू के ठेक ठेक कऽ पाइ लऽ कऽ उड़ा देलियै आ काशी में अहाँ सब इएह पढ़लियै? सब पंडित कहलकै बड़ा बेवकूफ बुझाइ छै ने, तोरा आबै छौ की? कहलकै हँ। कहलकै तू कह। कहलकै देखियौ, हम कहलियै जे काष्टिका के कुष्टिका में लुष्टिका गिरगिष्टकम, काशी के कुआं में लोटा हमर गुरैक गेल ये, है कोई धर्माष्टकम जो काष्टिका के कुष्टिका से लुष्टिका निविष्टकम? एहन कोनो धर्मात्मा एहिमे